हफ्ता से उसको काम धाम नहीं मिल रहा है। पता नहीं, निकम्मा की तरह बैठ बैठ के खाता है, पीता है, खाता है। कोई चीज़ का टेंशन है ही नहीं। घर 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 कैसे चलाना है, घर कैसे चलाना है, इस चीज़ का फिक्र ही नहीं है उसे। हाँ? आइ तऽ खुशी के बात है। किस चीज़ खुशी की बात है? अहाँ जे कहै काम छी मिल कि गया क्या तुम्हें? अहाँ जे कहै छी काम नहि मिले हम बहुत मिले, आइ तऽ परेशान काम थे मिल गेलै। कि काम नहीं बैठू मिलेगा, ना, काम बता नहीं दै छी। मिलेगा शायद। आज आइ भी हम गया होगा खुशिये तो से घूम एलहुँ। के आएगा। सब दिन हमरा घरे आबै छलियै। मुझे क्या लग रहा था पता है? कि तुम हर रोज जाता है ना, घूम फिर के आ जाते हो, काम ढूंढते हो, काम तुम्हें मिलता नहीं। आज काम मिल गया ना, आज मैं भी बहुत खुश हूँ। काम मिल गया ना तुम्हें? तऽ काम मिल गेलै तब ने हम खुशी छियै। अहाँ खाली हमरा गरियाबै छलियै सब रोज। काम मिल गया, चल मिठाई उठाई बांटेंगे फिर अड़ोस पड़ोस में कि कम से कम काम तो मिल गया। एक खाना हफ्ते से खाना घूम उना रहे बनै थे छी खाली कि नहि काम बनै के छी लिए। हाँ? आँय? हाँ, खाना वाना तो बना के रखा था तो खत्म हो गया। अभी थोड़ी देर बाद जाऊंगी खाना बनाने के लिए। बोलो, क्या हुआ? काम खोजि देलियै, खोजलियै, समझलियै। खोज दिया मतलब? काम मिल गेल है। अच्छा, तो कल से जाओगे ना? हमरा कल से लेल जाओगे तो नहि। मैं टिफिन उफिन बना दूंगी, पैक उक कर दूंगी। टिफिन फिर हमरा अच्छे से लेल जाओ। नहि ये। अहाँ सुनबै ठीक से तब ने। खुशीमे तऽ अहाँ खाली उधियाए लगै छियै। तो काम मिला इसलिए मैं खुश हूँ ना। हद हो गया। काम- खुश होने का हक नहीं है क्या? इतने महीनों बाद तो तू काम काम नहीं कर रहा। काम मिले ये तऽ आज खुशिये एक के हफ्ते बात। के बाद घूमने के बावजूद तो तब जाके तुम्हें काम मिला, तो मैं खुश ना हूँ तो क्या हो? तऽ खुशिये के तऽ बात है, बुझलियै? तऽ कामो तऽ सुनबै तब ने। हाँ, बोलो। काम अहाँ लेल खोजि के लेलहुँ। क्या? अहाँ लेल खोजि के लेलहुँ। पागल वागल हो गए हो क्या? पागल एहिमे की बात है? काम केकरो मिलतै ना, हमरा नहीं, मिले पागल अहाँके वागल मिले। हो गए हो तुम? ये बताओ, तुम अपने लिए काम ढूंढने के लिए गए थे कि मेरे लिए काम ढूंढने के लिए गए थे, हाँ? हैया, मर्द के काम नहीं मिले, समझलियै? अच्छा, पहिले मर्द का लेडीज काम- फर्स्ट, समझलियै? लेडीज पहिले, जेंट्स बादमे। तऽ अहाँके नाम पे काम तुरंत मिल गेल, मगर हमरा नाम पे कामे नहि मिले। दिमाग उमाग ना खराब करो, हाँ। हम अयलहुँ हम अब सोचे काम कि तुम्हारे तुम्हें नौकरी मिल गया तो मैं इस वजह से खुश हो रही थी। अरे, हम दिमाग तो काम मिल सटिया गेल दिया तऽ हम तुमने। कामे पर से खुश मैं अयलहुँ कि अभी हमर चल हमरा नहि मिलल, हमर कनिया के नाम से तऽ मिल गेलै ना। अच्छा। आँय? यानी घर संभालू, फिर जाके कामों संभालू, हाँ? ये सब क्या मैं वो नौकर हूँ? अहाँ जब काम करे मुझे ला जरूरी नहीं है काम अहाँ वाम घर करना के का। काम करे के मुझे कोई काम जरूरी करने का कोई जरूरी नहीं। मैं घर- नहीं करूँगी काम वाम। अहाँके की लागे? नहीं, मुझे नहीं करना है काम। अहाँके की लागे कि मैं जिंदगी घर भर के ही काम में बहुत खुश हूँ। जिंदगी भर बेलने बेलबै, हाँ तो? चूल्हे चूल्हे अथी करबै, हाँ? जिंदगी खाने भर बनेबै? लड़की का काम ही है चूल्हा छोका फूकने का। ये आजकल जनरेशन बदलि गेल है। वो सब समझलियै? जनरेशन हमको ना सिखाओ। हाँ, ये सब जनरेशन हम सीख चुके हैं। पहले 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 देख देखै चुके छलियै हैं। आदमी साड़ी पहिने छलै, आब तऽ जींस टॉप सब पहिने लै, आब मॉडलिंग हो गेलै जमाना। तो हम पहनते हैं। आब अहूँ पहिनबै। आब तऽ अहाँके नौकरी लगा देलहुँ ने, तऽ साड़ी के पहिनतै? आब जेबै तऽ कोट पैंट टाई लगा के जेबै। मुझे कुछ नहीं पहनना है, मैं कहीं नहीं जाने वाली हूँ। अहाँ हाँ। अहाँ पढ़ल लिखल छियै मुझे ने? नहीं जाना है। पढ़े लिखे हूँ, इसका मतलब ये बाते थोड़ी नहीं ना समझे। कि कपड़ा फैशन करके मैं जाऊँ। मुझे नहीं जाना है मॉडलिंग। पढ़े लिखे के की फायदा? हम तऽ बुझलियै कि हम कमे पढ़ल छी तऽ हमरा नहि नौकरी। अहाँ जे एते मैं कुछ पढ़ल नहीं एते जानती। से पढ़ल छियै। तुम जाके अपने लिए काम ढूंढो और तुम करो, मुझे नहीं करने काम। अहाँ लेल ज्यादा बोलोगे ऑफिशियल काम हम खोजि ज्यादा के बोलोगे तो मम्मी के घर मुझे भेज दो। मुझे नहीं करना काम। अहाँके वाम। सपना नहि छलै कि हम नौकरी करबै? नहीं, ये सब हमने सपना सोचा ही नहीं पहले कभी। हाँ, शादी से पहले सोचे थे, लेकिन अब क्यों सोचूं? सब काम केल धल पे पानी फेर देबै। नहि। एते मेहनत से हम पूरा बबैलू तऽ अहाँ लेल काम खोजलू। कहली चल, हमरा लेल नहि मिललै, हमर कनिए लेल मिललै। मुझे नहीं करना। अहाँके लागे कि हम जिंदगी भर बेलने बेले खाने बनाए? इतने साल से घर से बाहर नहीं निकलो, आज तुम मुझे घर से बाहर निकाल रहे हो काम के लिए। अरे लोग तऽ देखे तो क्या कहेगा? चोरी फल्ली की करे वो काम कर रहा है। चोरी करे जेबै आँय? नहीं, मुझे छिनार नहीं पर करना। करे जाए कि आज काम करे जाए है ना, मेहनत करे हाँ ना। तो तुम्हें लगता है कि मैं काम करने ठाठ के लिए जा बाट से रही हूँ? जेबै। अहाँ जे काम और करे ला सबको जेबै तो नहीं तऽ लगेगा ना कि मैं काम करने के लिए जा रही हूँ। अहाँ जे काम करे ला जेबै तऽ हमरो सीना गर्व होतै कि हाँ, कहते फन्नावा के बहु देखी ऑफिस जाए। हाँ, और मैडम ये भी नहीं। कहने का मौका मिल जाए, फलना का मर्द जो घर में रहता है, चूल्हा चौका करता। तऽ हमर टेंशन छोड़ू ने, हम तऽ कम पढ़ल लिखल छी, हम कऽ चुप देबै। रहो तुम, ज्यादा मत बोलो। चुपचाप से, चुपचाप से जाके अपने लिए काम ढूंढो, मुझे काम वाम नहीं करना। मोगिया के तऽ शिकायत अच्छा बात करने करै छियै तऽ शिकायत करने में तुम तुला रहते हो। गली मोहल्ला को यही जलाना चाहते हो कि बीवी का गुलाम कर रहा है, जोरू का गुलाम बन के गया। कहतै? के कहतै? कोन कहतै? ओकरा तऽ हम एक से एक कऽ देबै। एक से एक कह दोगे? एक से एक, एक से एक कहना होता था ना तो कब का सबका मुंह ओ सब तऽ बोल अपने है दू रंग के हैं। हमरा दोसरा से मतलब नहि है, अपन घर देखेके। जब अहाँ लेल एते अच्छा नौकरी खोजली, अहाँ लात मारै छी हैं? कते हफ्ते हफ्ते बौएली, रोडे रोडे बौएली, तब अहाँ लेल काम मिल गेल। कहलियै जब दुनू प्राणीमे केकरो तऽ काम मिललै। तुम्हें लगता है कि मुझे जीने देगा काम वाम करने को तो? हाँ? हमरा दोसरा से मतलब रहने नहि देगा मुझे अड़ोस पड़ोस वाला? ए हमरो हमहूँ 10 गो के सब थू थू करेगा मेरे 10 गो ऊपर। लोग के कहने छियै आज हमर। तक मैं घर से बाहर नहीं निकली हूँ, ना पापा के घर से ना यहाँ। 10 गो लोग के कहने छै कि हमर घरवाली एक बहुते पढ़ल है, आइ ना हाँ काल्हि। तो पढ़ी लिखी हूँ तो इसका मतलब ये थोड़ी ना कि मैं उनको साबित करूँ कि मैं पढ़ी लिखी हूँ। हाँ, तऽ देखा देबै हम कि हमर घरवाली पढ़ल लिखल नहि। अहाँ नहि काम करबै? एते मेहनत से हम खोजि के लेलहुँ ता। नहीं, मुझे नहीं करना काम। घर का काम मेरे लिए बहुत है। घर से बाहर निकलूंगी, कौन किसका कैसा नज़र होगा, नहीं होगा, कैसे नज़र से अहाँ तऽ देखेगा, हमरा नहीं देखेगा। खुशी पर पानी फेर देबै कि हम खुश हो जाए। मन बनेलहुँ छल हम, कनिया लेल काम खोजि के गेलियै। किसका नियत कब बदल जाए, कोई तुम्हें भरोसा है इस बात के लिए? देखो, हमरा दुनिया वाला पर अहाँ पर हमरा भरोसा है। और हम ही बदल गए तो? माने अभिये अहाँ सोच लेलियै आँय? नहीं, हमको जो तुम बाहर भेज रहे हो, हमें अगर बदल गए तो? आजकल का युग जमाना ऐसा है ना कि जो जाता है काम करने के लिए, वो भी बदल जाता है। मुझे ऐसा नहीं हमरा होना। अहाँ पर मुझे नहीं करना बस। नहि मानबै? नहीं, मुझे नहीं जाना वो सब नौकरी टोकरी, नहीं जाना। हम इज्जत का लालच उड़ाना मुझे नहीं है। ठीक है, आब हम इज्जत का जब कचरा नहीं जब बनाना। नहिए जेबै काम करे ला तऽ कोई दिक्कत नहीं। जा, घरे जा, अब हम ही खोजब अपना लेल। हाँ, जाओ अपने लिए। सब काम पर पानी फेर देलियै। एते मेहनत से हम काम खोज के लेली। तुम्हारे यहाँ हाँ, जाब, अब घरे जाउ ने। तब कला गोसा छी।